नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। हमर सबके यात्रा छलै सोलू खुम्बा तक के और एहि यात्रा के बीच में केना कऽ हमर सबके ई पूरा यात्रा भेलैए एखन तक में, ई सबटा चीज अहाँके हम एहि वीडियो में बतायब। और संग में छथि भैया, अहाँके नाम की भऽ गेलै? हमर नाम दुखी राउत छै। दुखी राउत छथिन और ई इंडिया के इंडिया मूल के छथिन और हिनका जे छै से घर भऽ गेलनि बॉर्डर एरिया पड़ै छै मधुआपुर मटिहानी साइडमे हिनकर गाम भऽ गेलनि। पूरा वीडियो अहाँ देखियौ, ई पूरा अनुभव बतेता कि ई जगह की छै, केना एतुक्का लोक रहै छै और कोन कोन जगह फेमस छै। कियाकि सोलू मतलब हिमालय के गोद और सोलू के हाइट से लगभग 20-25 हजार के फीट हेतै, लगभग अमूमन 25,000 फीट के हाइट से सोलू के। और ओहि हाइट तक पूरा टॉप तक हमसब नहि गेलियै, हमसब सलेरी बाजार तक ही गेलियै कियाकि हमरा पास गाड़ी के हैवी इंजन नहि छलै। केओ गोटे अगर यात्रा करऽ चाहै छी सोलू तक के या फिर किछु अमेजिंग जगह आबऽ चाहै छी, अहाँ ई पूरा वीडियो देखू। तऽ आउ भैया से गपशप करै छियनि। दुखी राउत कहलियै ने नाम? जी जी। भैया बताबू, अहाँके तऽ 33 वर्ष के अनुभव अइ, एहि जगह के बारे में अहाँ बताउ। अच्छा, बाहर में पहिले देखा दै छी, आंटी जी मुस्कुरा रहल छथिन और ओ जे छै से साग, एहिठाम साग बड़ा फेमस छै। जी जी, पहाड़ के, हाँ, राम के साग, फसी के मुंडा। और हाँ, और देखियौ अहाँके ने अगस्त के महीना में हम अहाँके जनवरी वाला फील दऽ रहल छी। मतलब एकदम जे खूब ठंडा होइ छै ने, ओ जगह छै, पूरा कोहरा लागल छै, ठंड एकदम बढ़िया छै। तऽ भैया कहियौ, की कहऽ चाहै छी? आब अहाँ पूरा ई जगह के बारे में बताउ, आखिर सोलू की जगह छै। और हम एतहिसँ शुरू करब कियाकि बहुत सारा लोग आबऽ चाहै छथिन बढ़िआँ जगह घूमऽ लए। देखियौ, सोलू जे हइ से विश्वके सबसे सागरमाथा पहाड़ छै, ओहिमे विश्वके सबसे अगला पहाड़ छै, अगला हिमाल छै, विश्वके कहि रहल छी अपनेके। आ ई जगह एहन फेमस छै जे यहाँके पर्यटकीय दृष्टिकोणसँ भी विश्वके यहाँके सब देशके पर्यटक सब आबि रहल छै, मतलब माउंट एवरेस्ट पहाड़ चढ़ऽके लेल। आ हमरा यहाँके लेल तऽ मानि लिअ ओहि तरीकासँ माउंट एवरेस्ट पहाड़ तऽ नहि चढ़ल, तऽ ताहि दुआरे जे हइ से हम यहाँ सब जे से तल्लो रूटसँ जे सोलू जाइ छी घूमऽके लेल। अच्छा, अहाँ कतऽ तक गेल छियै? हमहूँ मतलब मतलब लुकला विमान तक, लुकला एयरपोर्ट तक मात्रे गेल छी हमहूँ। अच्छा, मतलब अहाँ ओहो सलेरी बाजार तक, वएह आसपास एयरपोर्ट तक? ओहि तक मात्रे गेल। अच्छा, हाँ हाँ हाँ। जी, ओहिसँ ऊपर हमहूँ नहि छी गेल। ओहिसँ ऊपर के ओहिसँ ऊपर के एक्सपीरियंस केहन छै, अगर किछु आइडिया हुए तऽ? कियाकि अगला ट्रिप हमसब कोशिश करबै कि हमसब ओतऽ तक के राखी। जी, तऽ ओहिसँ ऊपरके ट्रिप सबसँ नीक छै ट्रिप। तऽ ओहिके लेल जे हइ से जे यहाँके नामचेके फेर तक जाइ छै। अच्छा, नामके नामचे नामके या नामची? हाँ, नामची। नामचे बाजार। नामची बाजार। नामचे बाजार तक जे छै यहाँके गाड़ी तक जनरल हम यहाँ जे पब्लिक सब सब लोक जाइ छै। जाइ छै। ओहिके ऊपरके लेल तऽ यहाँके स्वीकृति लिअ पड़त। नहि जाइ देत। बुझलियै ने? लेकिन नामचे बाजार तक जे सब लोक जाइ छै, घूमऽ फिरऽ जाइ छै। तकर बाद ये ओतऽसँ नामचे कते हेतै लगभग अमूमन? मतलब 2 दिन यहाँके पैदल। पैदल 2 दिन लागि 2 जाइ दिन छै। लगै छै। अच्छा, मनांग वगैरह एम्हर नहि ने छै? नहि, मनांग नहि, मनांग जे छै अहाँके पोखरा के रूट में। अच्छा, ओहि साइड में ओहि पड़ै छै। साइड में जे पश्चिमी बेल्ट में पोखरा के रूट में। ई कोन बेल्ट भऽ गेलै? ई पूर्वी बेल्ट। पूर्वी बेल्ट भऽ ई गेलै। पूर्वी बेल्ट भेल, मतलब ई कोसी प्रदेश पूर्वी के पूर्वी के जे पश्चिमी किनारा भेल ई। ई कोसी प्रदेश के पूर्वी बेल्ट के पश्चिमी किनारा भेल ई। अच्छा अच्छा, अहाँके उम्र कतेक अइ? हमर उम्र 50 वर्ष। और अहाँ कहै छी हम 33 वर्षसँ एतऽ रहल जी जी छी। जी जी जी। तऽ 33 मानि लिअ अमूमन अहाँके इंडियाके अनुभव हैत। जी जी। तऽ ओतुक्का और एहिठामके अन्तर की अहाँ विशेष देखलियै? सबके अपन अपन भाषा छै, सबके अपन अपन कल्चर छै, सबके अपन अपन सोसाइटी समाज छै। जे जइए रहै छै ओकर ओहिएके समाज नीक पड़ै छै। जेना हमहूँ इंडियने मुल्कके कहऽ पड़लै, मधुआपुर मटिहानी घर भेलै हमर। तऽ जाहि समयमे जे हम एलियै, 51 सालमे आयल छी। 51 सालमे एलियै तऽ हमसब मिरचैयासँ पैदल चलिके आयल छी। मिरचैयासँ पैदल चलिके आयल छी, देख लियौ, पैदले। ताहि समयमे रास्ता गाड़ी घोड़ा नहि रहै, मिरचासँ पैदले चलऽ पड़ै। फेर एतऽ एलियै केना? केओ किनको मार्फत से एलियै? नहि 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 नहि, मतलब तऽ समाज छै। अच्छा, मतलब एतुका लोक राष्ट्र के के लोक केहन छै, लोक केहन छै? लोक एहि सबके मतलब हम देखलियै जे मधेश समुदाय से पहाड़ के समुदाय के लोक कहीं नीक नीक छै मनस्थिति के छै। नीक यहाँ के संस्कार के छै। मतलब कोनो अहाँके एखन तकमे कोनो एहन दिक्कत तिक्कत नहि नहि कोनो दिक्कत नहि छै। किया तऽ हमसब तऽ लोक मानैया? सब लोक मानै छै। हम तऽ सेवक छी, हम तऽ जनताके सेवा कऽ रहल छी, हम तऽ स्वास्थ्य विभागके लोक छी, जनताके सेवा करै छी। तऽ अपने ठीक छै तऽ सब ठीक है। आ अपन यहाँ खराब रास्ता पे जबै तऽ यहाँके लोक वाह वाह तऽ नहि करत। सही बात छै। अपने ठीक छै तऽ सब वाह वाह, सब लोक समाज नीक छै, सब कतेक घर छै एतऽ लगभग एहिठाम, खास कऽ केतुका बाजार जे कहै छी केतुका मे? एहि केतुके बाजार मे लगभग लगभग यहाँके वारी पारी करके 200 घर छै। 200 घर छै। 200 घर। हमरा लगैए सबसँ पैघ गाँव इएह जगह भऽ गेलै एहि एरिया मे। एहि एरिया के ई केतुके बाजार फेमस ठाम छै। अच्छा। लेख बाजार छै, कहऽ वाला समाज छै। एहिके जे है ने यहाँ के एक देख लू, केहनो झोपड़ा झापी छै ने, यहाँ के 30-40 लाख रुपया लोग हैंड कैश निकालि देतै। अच्छा। सबके घर में हैंड कैश 30-40 लाख रुपया है। केकरो घर में यहाँ जबै, एक महिला सबके देखियौ तऽ यहाँ के जैसे 8-10 तोला सुन सबके पास में लगैन ही रहै छै। अब हमरा यहाँ के इंडिया में चाहे जनकपुर साइड में मधेश में कतहु जबै तऽ सोनो पान रहै छै तऽ लोकके दराज में रखने रहै छै, बाकस में रखने रहै छै। चोरी कहियो चकारी के विवाह कतहु कोनो कहियो डर काल विवाह शादी में लगैलक लोक। आइए के लोक जे सब दिन जैसे 10-15 तोला सुन यहाँ के जखनी तखनी यहाँ के देखबै लगैन ही रहै छै। अच्छा, एतऽ सोना के खरीदै के की केना प्रोसेस छै और केना की? नहि, बाजार छै, सोना के बाजार अपना छै। सबसँ महंगा रहै छै या ठीक छै ओहिसँ अपना सस्ता? सबसे जे है से मतलब नहि, वही रेट में रहै छै। मतलब जे से कुछ 2000 रुपया मात्र भानी जाला कहिके ओन्नी से 2000 रुपया महंगा रहै छै। नहि तऽ वएह जे यहाँ के इंडिया में भेटतै वएह भेटै छै, जनकपुर अच्छा में भेटै छै। क्वालिटी के की अंतर रहै छै? क्वालिटी नहि, सब क्वालिटी नीके रहै छै। कैला तऽ विशेष सोना आयल छै सब विदेश से। अच्छा। विदेश वाला यहाँ के जे उ कथी कहै छै ओकरा, सर्फी टाइप में हाँ हाँ तिल वाला हाँ हाँ से सोना ये जनरली भेटत। अपना सबके मधेशमे जबै तऽ यहाँके ओ टीलवला कमे हमसब देखने छियै। और ये जे यहाँ कतहु जेबै तऽ टीलवला रहै छै, जे ओकरा कथी कहै छै, बिस्कुट कहै छै कि की कहै छै, हाँ हाँ से सोना रहै छै, विदेश से रहै छै। एहिके लोक सम्पन्न छै। सम्पन्नके कारण यहाँके हम कहि रहल छियै जे हलेसी अपने देखने होबै, जी गेल छियै। जी जी। शंकर भगवान जे है से ओकरा जे है से राक्षस बाणासुर राक्षस यहाँके जे लखेरते गेलै, मतलब ओकरा जे से ओकरा लखेरते वाला कथी कहै छै अपना सबके भाषामे? दौड़बिते। हाँ, दौड़बिते, पछाड़ी से खेहारिते। खिहारिते। खेहारिते खेहारिते अबैत रहै, भगैत रहै, भगैत रहै। तऽ ई सलेरी से पश्चिम सलेरी है के सिसनेरी है एकटा बाजार। अच्छा। सिसनेरी बाजारमे एकटा जे शंकर भगवानके पाइला अलै, मतलब एकटा टांग ओइए अलै, दोसर टांग एक केतुके बाजारमे अलै। अच्छा। तेसर मतलब फेर ई टांग जे है से हलेसी बाजारमे पड़लै। तऽ जइए जइए शंकर भगवानके यहाँके जैसे हुनकर जे पैर पड़ैत गेलै, ओ ठाम सब शंकर भगवानके अनुकम्पाके दृष्टिकोणसँ, हुनकर वरदानके दृष्टिकोणसँ ई ठाम सब एकदम सुखी सम्पन्न। मने एना कऽ कऽ फेर ओ पूरा के पूरा जे जे छै से भगलै ने, एना एना के जे भगै छै ने, टांग जे भगै छै ने, सिसनेरी से से बाजार से केतुके बाजारमे, केतुके बाजार से अहाँके हलेसी बाजारमे गेलै। नहि, वही, हाँ, वही जे हलेसी मतलब जे हलेसीमे नुकल वहुओ राक्षस पहुँचलै। वही राक्षस के भागऽ के भगलै तऽ यहाँ के हलेसी से ऊपर पहाड़ पहाड़ फोड़ि के भगलै। वही के कारण अच्छा, उएह हलेसियो दुआरे के ओना हाँ, ऊपर में गुफा है हलेसी। अच्छा, भगवान भगलै ने जखन तखन गुफा देखने होबै यहाँ के। का हम जे कहली ने किंवदंती से प्रत्यक्ष प्रमाण यहाँ अनुभव करबै से बात। जी जी जी, ओ तऽ देखऽ मे आबै छै पूरा। जी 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 जी, देखने छियै। हम जे कहली से कनिका अपने सब विचारबै, गहिर के देखबै जे ई बजलै जे अलगे ई बात सच। कटिंग कटिंग अलगे छै पहाड़ के। कटिंग मतलब जे पहाड़ भगलै, पहाड़ फोड़ि के ऊपर में भगलै, वहे विस्फोट जे है से भगवान के यहाँ के देखबै हलेसी गुफा देखै। हाँ, तऽ अइएके लोक ताहि तरीका से सुखी सम्पन्न छै। एहिके केहनो गरीबके देखबै तऽ 40 लाख रुपया सबके हैंड कैश रहै छै, बुझली ने। अइएके लोकके कामो नहि करै छै, चुपचाप बैठ के खाइ छै। भगवानके कृपासँ कोनो काम नहि छै, बैठ के खाइ छै, सब सुखी सम्पन्न छै। सबके लड़का सब जे सिंगापुर लाहौरे छै, यूके के लाहौरे छै, जे नहि है ओहो यहाँके इंडिया, यहाँके देशके इंडियन लाहौरे छै। घरे पीछेके लोक इंडियन लाहौरे छै। अच्छा। अइएके जे है से यहाँके आमदनीके स्रोत देखबै तऽ लाहौरे। यहाँके जखनते इंडियन लाहौरे, ओकरा लाख रुपया ई पेंशन अबै छै इंडिया से बैठके। बुझियौ। आब हमरा यहाँके मधेशके बिहारके लोकके लाख रुपया देखऽके लेल जे कोन कोन देश जबै तैयो नहि देखै छी। सही बात छै, सही बात। बुझली तऽ एक लोक सुख सुख सम्पन्न छै। अहाँ काम सबके, अहाँके सरकारियोमे किछु एतुका? जी, हम ये ये जे छै, ये जे छै हेल्थ सेंटर, हेल्थ पोस्ट। एहि साइडमे या ओ आब ओतऽ जे यहाँ छलै? सब जो सोलू दिसन एलियै ओहि कोनामे हेबै। अच्छा, हाँ, एकटा एखन देखने छलियै ऊपरमे जे ऊपरमे, छलियै, आइ ऊपर। बन्द छलियै से। आइ आइ सही नहि तऽ एखन तक टाइमो नहि ने भेलै। अच्छा। टाइम तऽ बन्द हेतै, स्टाफ सब बिरामी जेतै तऽ खुलतै। अच्छा। बुझली ने, आब तऽ ऑफिस टाइम तऽ नहि भेल जी, जी, है। जी। आब अपने तऽ रास्ता पर से एलियै घुमि के, भीतर तऽ नहि जी पैसलियै। जी जी जी। बिरामी जेतै तऽ 24 घंटा खुला होतै। तऽ अहाँके कतेक ओ सरकारके तरफसँ कतेक पाइ भेटैया? हमरा सबके अब नेपालके जे हइ से तऽ मानि लिअ ओहन तऽ नहि हइ, मोटा मोटी हमरा सबके सब मिलाके जे हइ से हमरो सबके 80,000 रुपैआ एहि बेर बढ़लै तलब ने, सब मिलाके जे मतलब संचय कोष बीमा सब मिलाके लगभग लगभग 80,000 रुपैआ हमरा सबके भखर पूर्ण तऽ नेपाल। अच्छा अच्छा, विवाह अहाँ जे छै से इंडियामे केने छी या तऽ? अहिया हमरा सबके विवाह जे हइए है ओखलढुंगा जिलाके। अच्छा। अहिएके छै। तऽ पत्नी जे छथिन से एहिठाम नेपाले? जी जी, नेपाले। अच्छा, बौआ कएटा छथि? बौआ 2टा छै। अच्छा, पैघ आब तऽ सब पढ़ैत ना, डॉक्टर पढ़ै छै। कतऽ कतऽ? बेटी जे हइ से सेहो आ बेटा से से। अच्छा। काठमांडू। काठमांडू। तऽ अहाँ तऽ ओ जे छथिन से? जी जी जी। अहाँके पत्नी छथिन। अच्छा अच्छा, आ घर ई अहाँके अपन जमीन अइ या मतलब? नहि, भाड़ामे छै। अच्छा। भाड़ामे छै। हमरो घरो छै, यहिए छै, नजदीकीमे छै, यही ऊपरे यहिए घर छै। अच्छा। ई भाड़ामे छै। अच्छा, एतऽ विवाह दान केना होइ छै? मतलब एक जगहसँ इएह इएह एरियाके इएह ठाम या फेर दूरोमे होइ छै? नहि, दूरोमे होइ छै आ अहिए ठाम होइ छै, जेना अपना सबके संस्कार जे हइ ने। अपना सब ओतऽ केना होइ छै से तऽ अहाँके बढ़िआँ जेना बुझल अइ। जे कोनो आब रिलेटिव छै तऽ कोनोसँ दूरसँ भेलै ओहो तऽ तेना होइ छै। ओहिना, अच्छा। ओ ओहने छै, जेना कोइ रिलेटिव छै तऽ दूरो होइ छै, नहि तऽ भेल अहुओ जे रहै छै से दोसर गाँव दोसर गाँव से सब संस्कार छै अपन। अच्छा अच्छा, एतऽ अपना सबके जेना अपना सब ओतऽ हिन्दू मानैवला, हिन्दू पूरा कल्चर छै, एहिठाम हिन्दू कल्चर ज्यादा छै या बुद्धके ज्यादा? एहिठाम जे छै, हँ, एहि छी केतके बाजारमे छै से बुद्धके कल्चर छै बेसी एहिठाम। कैला तऽ अइए जे जते यहाँ देखबै 200 घर कहलियै ने, 200 घरमे जे हइ से सब एकलौटी बुद्ध धर्मवला मात्र छै, तमांग जातिके छै। अच्छा। बुझलियै ने? एकटा घर हम मात्र छियै हिन्दूवला तऽ जी। अच्छा। तऽ अइए अहाँ जे ई से अइए बुझियौ। तऽ अइए के जे सब लोक हिन्दुए कल्चर है, सब लोक बुद्ध। हँ, तऽ बुद्ध बुद्ध तऽ बुद्ध आ हिन्दू पूरा सब कल्चर एक सेम। एक छै, हँ बिल्कुल। बुझलियै, कोनो फरक अपने अइए नहि। अपने ओहिठाम जे छै से एगो अलग तरहके बुद्धके कल्चरके बना देने छै। तऽ आइए जे छै सब हिन्दुए कल्चरमे अपन बुद्ध मानलक, हिन्दुएके मानलक, सब किछु से। अच्छा, तऽ एतऽ पूजा पाठके पद्धति की केना रहै छै? अइए के पूजा पाठके पद्धति छै जे जेना बुद्ध जेना पूर्णिमा। अपना सब ओतऽ दुर्गा पूजा होइए, जेना अपना सब ओतऽ मानि लिअ जे छै से कृष्णाष्टमी होइ छै, इन्द्र पूजा होइ छै। नहि तऽ हुआ जे है ने, हुआ के जे जते जे से समुदाय जे छै, जेना कृष्णाष्टमी के दिनमे हुआ व्रत लै छै। अच्छा। आब से अपना सबके मधेश इंडिया जिका जैसे ये कृष्ण भगवान के तऽ नहि बनै छै पूजा, हँ, दुर्गा हमर पूजा मूर्ति जिका नहि। मूर्ति नहि बनै छै, लोक अपन भक्ति भाव से अपन भीतर ओकर कारण इहो हेतै हमरा लगैए जे पहाड़ चूँकि छै तऽ एतऽ माटि कतऽसँ अनतै लोक या ओ संस्कार नहि छै, ओ संस्कार नहि छै। अच्छा, एहिठाम केओ बाहरी अपन सबके इंडियाके जमीन कीन सकैए? कीन सकै छै, कतहु कीन सकै छै। आब ओकर नियम कानून जे जकरा नागरिकता है पास से, लेकिन कोइ कतहु कीन सकै छै, कोइ कतहु रहि सकै छै। अच्छा, केना छै जमीनके रेट एतऽ? एहि जमीनके रेट छै मोटा मोटी 12 लाख 14 लाख के आना। अच्छा, आना। आना कते भेलै? मतलब हमरा लगैए ई ई जगह, ई जे रूम छै, एकर अगर कॉस्ट निकालल जाय तऽ ई जगह मतलब कते? मतलब समग्रमे अहाँ बुझियौ जे आना जे कहबै ने, जेना अपना सबके धूर कहै छै, 10 धूर भेलै, ओ निमानि 10 धूर भेलै, तऽ एनी मोटा मोटी 5 धूर भेलै, के 5 आना भेलै। अपना सब ओतऽ कट्ठा चलै छै, 20 धूर के कट्ठा चलै छै। 20 धूर के कट्ठा चलै, यहाँ ई बुझियौ जे ये 5 धूर मे, 4 धूर मे, 5 धूर मे, 3 धूर मे लोकके नीक से घर बनि जाइ छै। अच्छा। नीक से घर बनै छै। जेना काठमांडू सबमे देखबै तऽ लोकके 3 धूर मे है, 4 धूर मे है, 5 धूर मे जी है। जी जी हँ जे 3 धूर लै छै ओकरो यहाँके भवन बनि जाइ छै, बनि अपन जाइ छै, कम्पाउंड भऽ जाइ छै। तऽ 3 धूर के मतलब है जे मोटा मोटी 3 आना के मतलब मोटा मोटी 6 धूर। अच्छा। 5 आना के जैसे 9.75 धूर होइ छै, 5 आना के 9.75 धूर होइ छै अपना सब। आना एतऽ चलै छै 10 लाख? आना चलै छै। 10 लाख के आसपास। 10 12 लाख 13 लाख के आना एहिठाममे। मानि लिअ ई जेना रूम छै, जी जी एहि जगहके कतेक एना तऽ अहाँ सबके अन्दाजा ई जे हेबे करत। ई जे से मोटा मोटी एखन तक 15 लाख के आना के वाला जगह है। जी, अच्छा। 15 लाख के आना के जगह है, तऽ यहाँके जैसे मोटा मोटी हिसाब करू ने, 10 दूर के 15 पचे 75, मोटा मोटी 10 दूरमे 75 लाख होतै। बताउ। शहरे बाजारके जिका भेलै। हाँ, करोड़ रुपया आरामसँ भेल जाय। हँ? जी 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 ऑन एन एवरेज अब सबटा चीज तऽ बुझलियै, तऽ देखियौ केना लोक जी कहै दाइ। छै। जी दाइ, नमस्कार। अपना सब ओहिठाम लोक जे छै ने से दाइ नमस्कार। आब हजुर। एतऽ अहाँके हर जगह पर नेपालमे नमस्ते यही नम्बर छ नेपाल, दाइ, यही नम्बर छ दाइ, हजुरले सधैँ हाल्नु भएको हर हजुरको जगह सेभ पर पनि होला अहाँके यसैमा छ नमस्कार दाइ। चलै छै, केना कहि सकै छी? ल दाइ, ल हजुर, ल। उम्मीद करै छी अहाँ सबके ई एपिसोड नीक लागल हैत। हमसब बहुत दूर छी अपन ए हुन्छ जगहसँ। दाइ, हुन्छ हजुर, हुन्छ हुन्छ दाइ। त्यो 190 पनि पर्नु दाइ, 7,000 हाल्नु न। ल दै ल। जी सर, जी सर, कहल जाउ। अहाँ नेपाली एकदम बढ़िआँ बजै छियै, सबटा चीज बढ़िआँ बजै छियै। नहि तऽ आब सब दिन अइए तब नेपालिए बाजऽ पड़ै छै। आब ओहि जे छै अहाँके अपना समुदायके रहितै तब ने जे अच्छा छै। एतऽ एतऽ जे छै से दाह संस्कारके की केना सिस्टम छै? दाह संस्कारके सबके अपन अपन समाजके सोसाइटी अनुसार चलऽके सिस्टम छै। जेना एहि समयमे जे एहि समाजमे जे है ने कोइ अगर मरलै, कोइ अगर के मृत्यु भेलै ने, तऽ एहिके सब लोक जे है से पहिने जे बौद्ध परम्परा अनुसार, लामा परम्परा अनुसार जे से एक दिन यहाँके लाशके राखिके पूजा पाठ करके पूरा अपने एक दिन 24 घंटा राखिके, घरमे राखिके, गाँव समाज सब जमा भऽ के जैसे पूजा पाठ धोकर अगरबत्तीके साथ साथ पूरा अपन राखिके जैसे लाशके बैठा के पूरा जेना बैठले है ओ ताहि अनुसार बैठा के पूजा पाठ होइ छै। तकर बाद जे से काल्हि भऽ के जे से अहाँके जे से एकटा जेना अपना सबके जे कथी कहै छै ओकरा दाह संस्कार करैवला कबुरगाहके अथी भेलै अपना सबके। अपना सबके तऽ अपना अपना बाड़ी झाड़ीमे रहै छै, तऽ ओहो जे है से सामुदायिक सार्वजनिक जगह बनल है, ओहिमे गाँवके सब लोकके जे से ओहिमे जाके जे से फालतू खुनिके एहिसँ लऽ जाइ छै। तऽ यहाँके पूरा अथी कथी कहै छै ओकरा, यो मतलब रथ जी का बना के, जेना अपना सबके जे पालकी जी का बना के। अपना सब तऽ अचिया जेना रहै छै। अपना सबके तऽ बाँस पर कथी कहै छै ओकरा? हँ, अथी कहल जाइ छै। बाँस में बान्हि के फरकी। फरकी नहि, फरकी में बान्हि के जाइ छै। एहिए जे रहै छै से मतलब पूरा रथ जी का जे पालकी जी का बैठा के लऽ के जाके सब लोग जे छै अपन पूरा धूमधाम से बहुत परम्परा अनुसार जे मतलब जे गाजा बाजा रहै छै ने हुनका सबके से अनुसार पढ़ैत जाइ छै। भरि गाँवके लोक जाइ छै, बुझली ने? भरि गाँवके लोक जाइ छै तऽ अपन सब। गाड़ै छै या जलाबै छै? मतलब दूटा परम्परा छै। बहुत लोकके गाड़बो करै छै, बहुत लोकके जलेबो करै छै। अच्छा अच्छा से भेल। तकर बाद राति जे केकरो चौथा दिन राति जे छै एकरा सबके सुधाइ कहै छै। सुधाइ कहैके मतलब सब गाँववा सब मिलके उहे पूजा पाठ भेलै। फेर जेना अपना सबके जे चोखाइ कहै छै, मतलब चोखै छै जे बरखीके भोज करै छै अपना सबके। अपना सबके तहिना जे छै ये तेरहवीं होइ छै ने। अपनो सबके 12 नहि दिन। नहि, अपनो सबके तऽ अथी 3-4 दिन के बाद। तिराइत कहै छै ने, 4 दिनमे की कहै तीन छै? दिन के बाद ओ सारा झापा सारा झपी सारा सारा झपी होइ छै। झपी। सतधन होइ छै, कथी गरुड़ कहै छै? पुराण सब होइ छै। ई ओ सब होइ छै। तऽ ये तऽ गरुड़ पुराण नहि छै, ये जे इस्लामक परम्परा अनुसार हुए 2 दिन ओकर काम करै छै, एकटा चौथे दिनमे दाइ, चलू, बहुत रास जानकारी देलक। उम्मीद करै छी अहाँ सबके ये वीडियो होइ छै बढ़िया तऽ यार लागल हैत। मैसेज आयल है। आओर ल दाइ, बनल नमस्कार। रहब। नमस्कार। बहुत बढ़िआँ छै। हमरा सबसँ नीक लागल है अहाँके विचार व्यवहार, बहुत नीक लागल, बहुत रास जानकारी देलहुँ। कहियो जे है से ई संस्कार, ई समाज जते यहाँके नीक प्रशंसा हम कहि रहल छी मधेशके तुलनामे। देखियौ, एहि समाजमे जे है से यहाँके संस्कारमे जाके सब लोक जुड़लक गेल, सब लोक 500 1000 रुपया सहायता कऽ के गेल। एहिके समाज सब लोक अपन सहायता कऽ के जाइ छै। 1000 रुपया देलक कोइ, 500 देलक कोइ, 2000 देलक कोइ, जाके जकरा जे अपन समर्थ। परिवारके जे अपना समर्थ अनुसार जुड़ के गेल, फल फूल लऽ के गेल एहिके समाजमे अपना सबके। अपनो सबके ओतऽ होइ छै जे जेना आब ओहिमे तऽ जे छै से नमक केओ खाइ नहि छै। खाइ नहि छै। अपना घरमे जे छै से बनाबै नहि छै, तऽ ओ टोलसँ जे छै ने जिज्ञासा जिज्ञासा अपना सबके समुदायके, हमरा सबके की यहाँके संस्कार यहाँके हम ओकर विरोधमे छी, विभेदमे ओकर विरोध करि रहल छी। अपने सबके एहि माध्यमसँ अपने सब एकर जे है से कुछ फैलावट कयल जेतै, रुकावट कयल जेतै। जेना के समुदायमे जे छै जे कोइ मरलै, केकरो मृत्यु भेलै, सुनि लेल जाउ, केकरो जे विवाहे भेलै, तैयो जे 1000 2000 500 रुपया सब लोक गरीबो जे छै सब सपोर्ट लोक करै जाइ छै, छै, मदद सपोर्ट करै छै। सुनि लिअ, हमरा यहाँके समुदायमे जे केकरो बियाह भेलै तऽ यहाँके रसभरी निचोड़ि निचोड़ि के खाइ छै। लास्टमे दिए बेरमे जे छै अहाँके 100 रुपया देत, 50 रुपया देत। देखियौ केहन जे गिरल हम से समुदायके विरोध करि रहल छियै। एहिएके लोक यहाँके सुनि लिअ, हमरा यहाँके मधेशके जे 5 बीघा खेत रहत, 10 बीघा खेत रहत, सुनि लिअ, आ व्यवहार देखाइत यहाँके एकदम गिरल व्यवहार, निचोड़ निचोड़ के रसभरी खाइत यहाँके, दिए बेरमे यहाँके 100 रुपया दऽ के बियाहमे मदद के भावना नहि छै। भावना नहि छै। सुनि लिअ, एहिएके जे है से यहाँके केकरो अगर बियाह भेलै तऽ ओहि 4 लाख 5 लाख रुपया जमा भऽ जाइ छै। बाहर से वाह, हम यहाँ जे जाइ छी, घर पीछे जाइ छी, जे भोज खाइ जाइ छी, जेकरा निमंत्रण है, निमंत्रण जाइ छै, 2000 1000 500 जे गरीब होत नहियो होतै, जे दिन राति दोसरमे भीख मङ्गै छै ओहो 500 रुपैआ दै छै। एकटा ई 300 250 रुपैआके ड्यू लऽ के जाइ छै, 2 केजी पेही लऽ के जाइ छै, ये से सपोर्ट। जियो मतलब वो फल तल सबसे ई जूसो लऽ के जाइ छै। अच्छा, लऽ के अच्छा, जाइ छै। अच्छा, अच्छा। हम यहाँ सब जाइ छै, हमरो यहाँ के जे फ्रूटी खिबै छै लोक, हाँ, कथी कहै छै ओकरा, जूस ठंडा, बना के ठंडा खिबै छै, वगैरह ठंडा सब, खिबै छै। आ एक लोक सब लोक ई सब बड़का बड़का लऽ के जाइ छै, देखलियौ। आ 1000 रुपैआ देबो करै छै, कोइ 2000 दै छै, कोइ 3000 दै छै, नहि दै छै सेहो 500 रुपैआ दै छै। आ हमरा यहाँके जैसे केहनो जे धनिको जाइ छै, 100 रुपैआ ले बौआ, ले बौआ, हमर सहयोग ले बौआ, आ रस भरि निकल निचोड़ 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 के खाइ छै। से संस्कार गलत संस्कार है, देख लियौ। ले हाँ, सुन रहिए, 4 लाख 5 लाख रुपया एकटा जमा होइ छै। आ हमरा यहाँके जैसे ओहिमे घरबैयो के असर नहि पड़ल, नहि पड़ल। अपन लोड नहि पड़लै। लोड नहि पड़ल। आ हमरा यहाँके जैसे रसभरी नहि के जैसे 10 थरीके मिठाइ खियैली आ खा लेत आ उल्टे ऋणमे अहाँके डुबा देत। आ ओहिके बाद कहत, ओहिके बाद जाके कनि आओर बढ़िआँ रहितै, कनि आओर ई कम भऽ गेलै, ओना ई भऽ गेलै। आरो यहाँके बुआ तोहरी नहि भेलौ हे, कथी खेले है, एहनो कहीं भोज होइ छै, एहनो कहीं होइ छै। आरो यहाँके फसाइयो देत, ऋणोमे डुबाइयो देत, दसो नहि होइत। तऽ हमरा यहाँके संस्कारे नहि। यहाँके यूट्यूबसँ मार्फत हम यहाँके निवेदन करि रहल छी, एहि चीजके यहाँके सुधार करू, बढ़ाउ, जे सब लोग कमते 500 से 500 रुपया देते ने, लोकके 2 लाख भऽ जेतै। 2 लाख भऽ जेतै तऽ पंडालके खर्च निकलि गेलै, भोज घरबैयाके खर्च, घरबैयाके कते सहयोग भेलै। बिल्कुल, से बहुत बड़का बात संस्कार कहै से छी। संस्कार यहाँके जागू, से संस्कार यहाँके करू, से हम यहाँके निवेदन करि रहल छी। जी हाँ, बहुत सारा जानकारी देलहुँ, बहुत बहुत धन्यवाद। हमरा अपने सबके सबके अपने सबके देखलो से हमरा सबके हाँ, खुशी मिलल। हाँ। एते एकदम आनंद अनुभव भेल जे अपने अब सबके आब हमसब ई चीज याद राखब जे केतुका बाजारमे भैया छथिन दुखी भैया, हुनकासँ हमसब भेंट करब। हिनकर मेडिकल शॉप छनि एतऽ, महावीर मेडिकल से यऽ, 33 वर्ष पुराने मेडिकल छै। और एहि एरिया के सुनू ने, सबसे वही सबके जे दुख सुख में घाव मलहम लगबै वाला जे है से समय अनुसार इहे ठाम छै, इहे जगह छै, हमही छियै। अब हमसब अगला बेर जहन सोलूके लेल आगाँके यात्रा करबै तहन भैयासँ भेंट करबनि और कोशिश करबनि हिनकर सम्पर्क नंबर सेहो हमसब लऽ ली ताकि फेर नेक्स्ट बेर अबियै हेतै। भाभी जी के सेहो नमस्ते करै छियनि। भाभी जी नमस्ते। भैया जी से तो बहुत बातचीत किए, आपको लगा होगा कि क्या बात कर रहे हैं ये लोग। आ देखिए यहाँ से इस समुदाय का, चलिए बहुत कम होती है, फोटो खींचिए, लीजिए। देखिए बौद्ध भगवान ऊपर में है, अभी नहीं दिखा रहा है, जीप लाइन ऊपर में है। अच्छा। देखिए ना, ये मतलब हाँ, देखिए फॉग फॉग से ऊपर में। हाँ, केतु के दिखा रहा हाँ, देख लिखल छै, केतुका लिखल छै इंग्लिश में। इंग्लिश में देख लिए, गाड़ी वाड़ी का देखिए पूरा एकदम फॉग वगैरह और बाजार भैया- बाजार सब की इसके इसकी इधर से फोटो खींची तो हाँ, बाजार यहाँ सबको से एक देखिए। बार दिखा दीजिए। नहीं, बाजार देखिए, उधर से जाके सब फोटो खींचो ना यहाँ से नहीं। सच में बहुत सुंदर यहाँ का गाँव है। अहाँके अहाँके लेकिन बहुत मानैत हैत सब एतुका लोक, कियाकि चूँकि हमरा लगैए एतऽ मेडिकल के एकेटा ही एक एक हम देख लू सब, अथी करू सब से फोटो खींच लू, बाजार के देख लियौ। बड़ा सुंदर छै, लेकिन जे छै से इएह छै ने। हाँ, जे छै, इएह छै। ये तो बेसी तनिका एतबीटामे सबटा जे ई जगहमे बुझू शान्ति बहुत छै, बहुत शान्ति छै। शान्ति छै लोक यहाँ। कतहु मौसम कचरा देख नहि लियौ। भेटत, कतहु कचरा केओ नहि फेकत। यहाँ के हवा पानी देख लियौ। मधेश में रहबै एखन तक गर्मी में फैनो चलेबै तऽ यहाँ के ठंडा आइयो ए, देख लियौ। फैन एसी चलै छै तऽ एसी तैयो फाटै छै, एसी फाटि आइयो रहल देख लियौ केहन यहाँ के छै। एसी प्राकृतिक महादेव के सबटा छै। शंकर भगवान के कहली ने, शंकर भगवान के जे एतऽ पैर शंकर भगवान के मानै वला सब सब से सब आप सब हिंदू सब बहुत एहि हिसाब से देख लियौ। हमरा हनुमान जी महाराज हाँ, के हैया कहलहुँ, हिनकर हनुमान जी महाराज के नाम से ही देख लियौ। जूम करियौ करियौ ने एक बेर। हनुमान जी महाराज के नाम से देख लियौ। बहुत सुंदर, बहुत। ई चीज सब मधेश में मात्र, इंडिया में मात्र रहै छै। हाँ, सही कहलियै। आ इंडियो में सब अपना लोग अपना नाम से बनबै हाँ, सब अपना अपना नाम से। हमर देख लियौ, हनुमान जी महाराज के नाम से, महावीर मेडिकल नाम छै। हनुमान जी मतलब हुनके कृपा से सब चीज आनंद छै, जय विजय छै। अच्छा, ई ऑर्गेनिक होलसेल तथा खुदरा फसल ई कथी सब रहै छै सबमे? एहिमे जे अहाँके देख लियौ। अच्छा, एगो आओर चीज, जड़ी बूटीके लेल सेहो हम एहि चीजके लेल हम अगला बेर आयब तहन हम अहाँसँ भेँट करब, कियाकि अहाँ मेडिकल फील्डसँ जुड़ल छी। एतुक्का कोन एहन चीज छै जे अपना सब ओतऽ नॉर्मली मतलब बढ़िआँ काजमे आबि सकै छै जड़ी बूटीमे, जेकि बहुत ज्यादा ओकर एतुक्को लोक मानै छै आओर पूरा विश्व मानै छै? देखियौ, हइए जे ई ऑर्गेनिक फसल यहाँ देखलियै ने, जी। ई जे है से देख लियौ, मतलब ओहिमे जे यहाँ फोटोबो देख लेबै ने तऽ यहाँके कोदो, मतलब मड़ुआ, फापर, सुनि लिअ, मकई, भटमास, यानी जे उत्पादन होइ छै लोकल से मे, हाँ। लोकल एकरा जे है से पहिने लोक अच्छा, गरीब खाद ताद नहि दै छै केओ किछु? नहि, कुछो नहि दै छै खाद ताद नहि, ऑर्गेनिक सबके अपन- यूरिया वगैरह हाँ, से कथू नहि। ये जैसे खाली मल गाय भैंसी पालने सबके घरमे जेबै, यहाँके 5टा भैंसी रहत, 5-7टा गाय रहत, 2-4टा गोरू रहत, बाखरा यहाँके 20-25टा रहत। ई केहनो धनीके घरमे जेबै, यहाँके 20-25टा जे है से बाखरा पाल, मतलब अपना सब बकरी ओतऽ रहै छै। कहै छै जे भाई अमीर छी तऽ अपना आब अहाँ सबके किया दुनू- राखब से हाँ, भऽ यहाँ गेल। यहाँ सबके मधेशमे जायब तऽ रे धनी मनी भऽ के बकरी पालबै साला, एहन संस्कार गलत लोक संस्कार। सही बात छै। आइए जे है से यहाँके देख लियौ, यहाँके सबके घरमे जब तऽ 20-25टा के बकरी, यहाँके 10टा खस्सी रहै छै। दसे के दसेमे ओ 4-5 लाखके खस्सिए बेचै छै। दसे के दसे 4-5 लाखके खस्सिए बेचै छै। घरे पीछे यहाँके बड़का बड़का यहाँके लगभग लगभग 40,000, 30,000, 30,000के घटीसँ तऽ केकरो घरमे पूजे नहि होइ छै खस्सी। आ हमरा यहाँके से तऽ नहि ने होइ केकरो, केकरो जे मान दान देखने रहै छै चढ़ौना, से चढ़ौना चढ़ल मंदिरमे जाके। आ एक घरे पीछे जे सबके घरमे यहाँके 30-40 हजारके खस्सी काटिके पूजा होइ छै। ओ लोग घर पर लोग घर इष्ट मित्र सबके से होइ छै। आ सबके घरमे आइए के जे केहनो लोकके जे घरमे जेबै तऽ ओकर परिवार जे यहाँके घास कटने है, बकरी पालने, खस्सी, मतलब दूध दही घी एते पवित्र से खाइ छै। मतलब पूरा ऑर्गेनिक सबटा चीज छै ताहि दुआरे। तऽ पहिने जे रहै छै गरीबके खाना कही मड़ुआके, मकई के, पापड़ के, सुनलियै। आब आज काल्हि जे यहूँ सब अनुभव करबै, हम नहि अनुभव केने छी, तऽ आब जाके अहाँ अनुभव करी जे की कहलकै से बात। आज काल्हि जे है से गरीबके खाना धनीके खाना भेलै। पहिला कथ कहियौ ने कथी ला सबके सबसे हाँ। बीपी, बीपी के पेशेंट छै, शुगर के पेशेंट छै। आज काल्हि सब लोक जेनरली यहाँके जे पहिने सरुआ रोग रहै, आज काल्हि जे है से न सड़ने रोग भेलै। ई न सड़ने रोग, सरुआ से बेसी न सड़ने रोग भऽ गेलै। तऽ आज काल्हि जते जे बीपी के पेशेंट देखबै, शुगर प्रेशरके पेशेंट देखबै, सबके यहाँके मड़ुएके खाइके, सबके यहाँके भटमासे खाइके रे कोदो खा, कोदो मतलब अथी मकई, मड़ुआ, मड़ुआ मकई ई सब बेसी खाइके है। तऽ ताहि दुआरे जे गरीबके खाना जे पहिने रहै से आज काल्हि अमीरके धनीके खाना भेलै। देखियौ भगवानके केहन वरदान भऽ गेलै। पहिने लोक जे से यहाँके गरीब लोक खाइ, आज काल्हि गरीब लोक नहि खाके धनिक लोक खाइ छै। भगवानके वरदान ही देख लियौ। ताहि दुआरे ऑर्गेनिक फसल ही भेल, बुझलियै ने। बहुत सुंदर, बहुत नीक लागल और भैया से भेंट घाट होइत रहते। जी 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 पूरा धन्यवाद, मार्केट देखेलथि, अपने सब सबटा अबैत चीज रहबै। देखेलथि। धन्यवाद। फेर भेंट करब कोनो और वीडियो में, तब तक के लेल नमस्कार। जी नमस्कार, नमस्कार।